हमरा संगे एखन जदयू के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय झा छथि आओर प्रधानमंत्री के जे आगमन भऽ रहल छनि तकरा लऽ कऽ जोर शोरसँ तैयारी चलि रहल छै। पहिले गृह मंत्री, ताहिके बाद वित्त मंत्री आओर प्रधानमंत्री एके विधानसभामे अहाँके अपन ई गृह विधानसभा अइ, की केना तैयारी चलि रहल छै? नहि, प्रधानमंत्री जीके कार्यक्रम छनि भागलपुरके बाद दोसर कार्यक्रम मधुबनी जिलामे छै, तऽ हम तऽ एकरा मिथिलाके कार्यक्रम बुझै छी। लोकेशन कतहु भऽ सकै छै आ लोकेशन सुविधा रहै, हाईवेके बगलमे छै आओर पंचायती राज विभागके कार्यक्रम छै आ प्रधानमंत्रीके एनाइ एहि क्षेत्रमे ई शुभ लक्षण छै। आ मिथिलाके लेल प्रधानमंत्री आओर हमर मुख्यमंत्री एखन प्रगति यात्रामे मुख्यमंत्री आयल रहथिन तऽ मधुबनी जिलाके कतेक घोषणा भेलै काजके, तऽ काजेके मतलब छै ने। आओर एखन मखाना बोर्ड बनलै, पश्चिमी कोसी नहर आओर अहाँके जरूर चलेबाक चाही। हमर बात मानू, कायाकल्प भऽ जेतै पूरा मधुबनी जिलाके। 9000 करोड़के लगभग फाइनल प्रोजेक्ट ओ बनि गेलै हँ, कैबिनेट पास हेतै आओर अगिला 6 महीनामे काज शुरू भऽ जेतै। तऽ अगिला 3 सालमे मधुबनी आओर दरभंगाके सारा नहरके पक्कीकरण भऽ जेतै आओर ओहिपर एक साइड रोड बनि जेतै। तऽ आब अहाँ अनुमान करियौ, जयनगरसँ लियौ, खुटौनासँ लियौ आओर ओ चलि जेतै कुशेश्वर तक, एहि बेल्टमे की प्रभाव पड़तै ओकर। आओर हमर माननाइ अछि जे एग्रीकल्चरेसँ ओकरा जे खेतीसँ क्रॉप जे छै कैश क्रॉपसँ जोड़नाइ, आमदनी भेनाइ आओर हरेक फील्ड तक गाड़ी पहुँच गेनाइ बदलि जेतै माहौल आओर एतऽ इंडस्ट्री लगनाइ। तऽ हमर सबके तऽ एखन एकेटा उद्देश्य अछि, भाइ एरियामे उद्योग लगै। आब एक स्टेज भऽ गेलै, हँ, आओर सब चीज चलैत रहतै। एहि प्रगति यात्रामे लौखाके पास 400 एकड़ जमीन एक्वायर करैके भऽ रहल छै आओर गोरखपुर सिल्लीगुड़ी अगर नक्शा देखबै ओकर तऽ ओहिमे पूरा मधुबनी जिलाके बीचो बीच ओ 6 लेन गुजरि रहल छै। हमरा लगैए मैक्सिमम मधुबनी जिला पड़तै आ कतऽ पड़तै जे एरियामे लोक जाइ नहि छलै 4 बजेके बाद लौखा क्षेत्र सबमे, आ ओहिठाम उद्योग लागि जेतै तऽ हमरा लगैए पूरा परिस्थिति बदलि जेतै एतऽ। आओर ओहि दिशामे प्रधानमंत्रीके एनाइ कार्यक्रम हेतै तऽ मिथिलोके भाग्य आओर बेहतर हेतै। अपने रेल मंत्रीसँ भेंट केने छलहुँ हँ, सहरसाके एकटा नया ट्रेन भेटलैए आओर ओकर बहुत गोटेके ई छलनि मांग जे वाया झंझारपुर अगर ओ जेतै तऽ एकटा मेजर जे पॉपुलेशन छै तकरा बहुत फायदा भेटतै। हालाँकि बीचमे अहाँके भेंट केलाके बाद एकटा लोकके आशा जगलै आओर ताहिके बाद फेर बेगूसरायसँ किछु अखबार निकलि रहल छै जाहिमे ई दावा कयल जा रहल छै जे भऽ सकै छै ओकर जे यथावत पहिलका लाइन छै तहए हिसाबसँ चलल जेतै। तऽ पुनः जे छै से बहुत गोटे हमरा फोन केलथि जे एक बेर संजय जीसँ ई बात कहियौन। रिक्वेस्ट केलियनि हँ, एखन तऽ ओकर ऑलरेडी कतहुसँ छै तऽ हम आग्रह जरूर केलियनि हँ। आ एकर अलावा हमर आग्रह अछि नया ट्रेन, ट्रेनके रूटके अलावा कनि लार्जर पिक्चर सेहो देखबाक चाही। ओ छै एतऽ रेलवेसँ रिलेटेड इन्वेस्टमेंट, बहुत पैसा रेलवे लगबै छै तऽ अहू एरियामे लगै, सेहो रिक्वेस्ट केलियनि हँ। आ ई सब तऽ सस्टेन एफर्ट होइ छै, लगातार परस्यू करैत रहियौ चीजके, तऽ ओ ध्यानमे छै, ओ कऽ रहल छियै बात। चूँकि छहर दुनू कात रोड बनि गेलैए आओर लगातार सहरसा जे हम जा रहल छी तऽ देख रहल छियै छहरके दुनू कात मतलब मेजर इलाकामे मखानके खेती मधुबनीमे शुरू भऽ गेलै, दरभंगामे शुरू भऽ गेलै। तऽ ई हमरा लगैए जे जे अपना ओहिठाम कुसियारके कैश क्रॉप कहै छलियै तऽ ओ मखान ओकर रूप जे छै से लऽ लेलकै। हम तऽ कहलियै एखन हम 20 21के जाकऽ देखै छी आब जाहिमे आमदनी हइ, दरभंगा एयरपोर्ट छै, चलि जेतै, दुनिआँमे डिमांड भऽ गेलै मखानाके, सुपर फूड भऽ गेलै। आब जकरा एतऽ मखाना नहि ओकर कोनो इज्जते नहि छै। जब तक अहाँ अपन गेस्टके मखाना नहि देबै, मखान नहि देबै, ताबे तक ओकर अथी नहि हेतै। ठीक छै, ओहो पड़बाक छै, ठीक छै, भऽ जायत, कोन दिक्कत छै, लोक तऽ सम्माने। लेकिन ई मखान आब देश आओर दुनिआँमे ई बात चलि गेलै मखानके। आइ प्रधानमंत्री मॉरिशसके राष्ट्रपतिके गिफ्ट केलखिन मखान, ओहो कहै छथिन 300 दिन खाइ छी। मुख्यमंत्री कहै छथिन जे पूरा दुनिआँके थालीमे बिहारके एकटा व्यञ्जन जेबाक चाही आ ताहिमे मखानाके अलावा की भऽ सकै छै। चलिए गेलै आब धीरे धीरे। तऽ एखन हमहूँ सब जाके देखबै कतऽ कतऽ हम खेती देखबे करबै, कोशिश करबै किछु अपनो हम शुरू करी खेती मखाना। ई संजय जी जे छै से बड़ा विस्तारसँ चीजके बतेलथि हेँ आओर चूँकि एखन बहुत व्यस्तम कार्यक्रम छनि आओर प्रधानमंत्रीके अगवानी मधुबनीके करबाक छै तऽ ताहिमे बड़ा व्यस्ततापूर्वक जे छै से ईसब अपन दायित्वके निर्वहन कऽ रहल छथि। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर जे अपडेट छै ओ लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब।